जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। लगातार हम सब पंचायत चुनाव के यात्रा में छी, ओहि संग संग शारदीय नवरात्रा सेहो शुरू भऽ चुकल अछि और तकर आइ छठम दिन छी। हालांकि तीथ अनुसार कनि हेरा फेरी छै, तैं आइ पाँचम दिने में षष्ठी अछि और एतऽ हम एखन राघोपुर बलाटसँ अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। एतऽसँ बिलवाभिमंत्रण के यात्रा अहाँ सबके देखायब। एतऽसँ लऽ कऽ बेलनौती तक, बेलके गाछ तक जाइके पूरा यात्रा अहाँ सबके देखायब। जे जोतखी बाबा छथि हुनकासँ पुछबनि जे की सब एहि डलियामे छै और की सब लऽ कऽ ओ सब एखन बेलके गाछ तक जेतै। बाबा, एहिमे की सब छै और एहि यात्रामे की सब? नौटा भगवतीके नौ पत्रिकामे पूजा होइ छै से छै, और फूल, अक्षत, चानन, धूप, अगरबत्ती, नैवेद्य, ईसब सबसँ ओहिठाम बेला गाछके नजदीक ई शुरू जे होइ छै परीबसँ, तहिएसँ भगवती आबिकऽ बेला गाछपर रहै छथिन आ आइ काल्हि खन हुनका बेलतोड़ी जे हेतै तऽ अनबनि हमसब। अच्छा, तऽ एहिमे नौटा कोन कोन पात छै? एहिमे नौटा पात छै, जेनाकि धान छै, अशोक छै, की कहै छै, मैनाके छै, हल्दी छै, हरैद, कंच छै, हँ, आ जयन्ती छै। हँ, तऽ ई कुल मिला कऽ 8टा भेलै और 8टा भेलै आ बेलपत्र से अयबे करतै ओतऽसँ। ओतऽसँ, तेँ 9टा पुरि। हँ, 9टा पुरि जेतै। ओहि बेलपत्र लगा कऽ 9टा होइ छै, नवो दुर्गाके पूजा होइ छै। अच्छा, तऽ एतऽसँ अहाँ सब यात्रा शुरू करब और बेल तर जायब? हँ, एहिठामसँ यात्रा शुरू हैत गाजा बाजा के साथ। देख रहल छी अहाँ सब, मिथिला के जे छै से ई बड़का एकटा कोनो भी शुभ काज में जे छै ढोल, पिपी, पिफी, सहनाई से सब बाजैत रहै छै। अहाँ सब देख रहल छियै जे शंख बाजि कऽ ई यात्रा शुरू भऽ गेल अछि और एखन एतऽसँ लऽ कऽ बेल गाछ तर तक हमसब जायब। अहाँ देख रहल छियै जे शंख बाजि रहल अछि। तऽ देख रहल छियै कोन तरहक उमंग छै लोक सबमे। आओर अहाँ इएह गाँवटा नहि, मिथिलाके हर गाँव एखन देवी मैयाके पूजासँ देवीमय भेल अछि। मिथिलाके हर गाँव लगभग, चाहे ओ कोनो गाँव होइ, एखन देवी मैयाके पूजासँ पूरा देवीमय भेल अछि। जेना बंगालमे पंडाल फेमस अछि या प्रसिद्ध अछि, एतुका पूजा, हमर सबके मिथिलाके गाँव गाँवके पूजा ओहिना प्रसिद्ध अछि। लोक साँझके दीवा बाती करऽ जाइ छथि, दिवारी बना कऽ ओतऽ साँझ दै लए जाइ छथि। भोरसँ लगभग पाठसँ लऽ कऽ, श्लोकसँ लऽ कऽ हर चीज शुरू भऽ जाइत अछि आओर लगभग ई यात्रा 9 दिन तक अहिना चलैत रहै छै। कहल जाइ छै जे महिषासुर जखन ब्रह्मसँ ई वरदान मङ्गने रहथि जे हमरा ने देव ने कोनो मानव ने केओ हमर वध कऽ सकए, ताहि वरके पेलाके बाद ओकर घमण्डमे चूर ओ सब देवी देवताके बहुत तरहसँ तंग केनाइ शुरू करै छनि आओर ताहिके बाद सब देवता मिलकऽ जखन तपस्या कऽ कऽ देवीके जगाबै छथि, देवीके ओहिसँ जन्म होइ छनि आओर ओहिके बाद देवी 9 दिन तक जे छै से ओहि राक्षस सब सङ्ग, नहि सिर्फ महिषासुर, ओकरा सङ्ग सङ्ग आओर राक्षसके वध करै छथि आओर ताहिके बाद ई शारदीय नवरात्राके शुरुआत होइत अछि। 9 दिन तक देवी मैया अपन नैहरमे रहै छथि। अलग अलग स्वरूप, पहिल दिनसँ लऽ कऽ अन्त तक अलग अलग स्वरूपके हुनकर पूजा होइ छनि, जे हमसभ संस्कृतके दुर्गा पाठके किताबमे सेहो पढ़ै छी जे प्रथमम शैलपुत्री ब्रह्मचारिणी, तृतीयम चंद्र घंटेति, कुष्मांडेति चतुर्थकम, पंचमम स्कंद मातेति, षष्ठम कात्यायनीति च, सप्तमम कालरात्रिति, महागौरीति चाष्टमम, नवम सिद्धिदात्री च, नवदुर्गा प्रकीर्तिता। तऽ आइ षष्ठी छी आओर तहिना छठम स्वरूपके मैयाके पूजा चलि रहल अछि आओर देख सकै छी जे गाँवके जे नवयुवक सब छथि ओहो सब जे छै से पूजामे पूरा मग्न रहै छथि, चाहे बाहर कतहु रहैत होथि, ई सब आबिकऽ जे छै से पूजाके पूरा पूरा कार्यक्रममे रहै छथि। आओर एहिना हमसब चलै छी ओहि बेल गाछ तर तक जतऽ बेलनौती हैत। जोड़ा देख रहल छी अहाँ सब जे ढोल पिपही बाजि रहल अछि। जे छै, चाहे ओ बच्चाके मूड़न होय, बियाह होय या कोनो चीज होय, एहिमे ढोल पिपहीके अपन एकटा महत्व छै। आओर अहाँ सब तहिना देख रहल छी जे दुर्गा पूजामे सेहो जगह जगह अहाँके ई ढोल पिपही बाजैत नजर आयत आओर हर जगह एकर जे छै से काज पड़िते टा छै, चूँकि ई अपन सबके परम्परा छै आओर ई बजिते टा अइ कोनो शुभ काजमे। तऽ हमसब आओर आगू बढ़ैत छी आओर एहि यात्राके जे छै से अन्त तक देख सकै छी जे बाल बच्चा सब, चाहे ओ बच्चा सब होय, कुमारि सब होइत या नवयुवक सब छथि, सब एहि पूजामे जे छै से बराबरके योगदान रहै छनि। रोज एनाइ, पाठ केनाइ मन्दिर पर आओर लगभग जे छै से 9 दिन मैयाके पूजा अर्चनामे बितेनाइ, ई एकटा सबके एकटा खुशीके जे छै बहुत बड़का स्रोत छियै। खुशी 9 दिन लोक बिसरि जाइ छै जे की छै लोकके निजी जिन्दगी आओर मैयामे लागल रहै छै। पहिल दिनसँ लऽ कऽ 9वां दिन तक लगभग एहि पूजामे सब गोटे लागल रहै छथि। दुर्गा स्थानसँ होइत ब्रह्म स्थानसँ होइत, ब्रह्म स्थान जे हर एक पारम्परिक चीजमे जे छै ओकर एकटा अलग महत्व छै ओहि स्थानके, ओतऽसँ होइत हमसब ओहि बेल तर पहुँच गेलहुँ हँ जतऽ जोड़ा बेलके नोतल जेतनि आओर ताहिके बाद आइ बेलनौती पूरा भऽ कऽ काल्हि बेलतोरी हैत। तऽ आगू बढ़ै छी आओर जे जे एतुका नियम छै, जे एतऽ जे सब हेतै, चाहे बेल नोतल जेतनि, केना नोतल जेतनि, पियर कपड़ामे बान्हल जेथिन, एकर की महत्व छै, से सबटा जे छै से ज्योतिषी बाबासँ जानब आओर केना की हेतनि से अहाँ सब तक देखाबऽके कोशिश करब। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्ताक्षयो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयोधाः दिव्यन्तरिक्षे पयोधाः प्रदिशः सन्तु मज्जम्म। अपने सब सुनलहुँ जे पंडित जी सब जे छै स्वस्ति वाचन कऽ रहल छलथि हेँ आओर ई हमसब बेल गाछ तर आबि गेल छी। बेलनौती जे होइ छै से एहि गाछ तर हेतै आओर एहिके बाद जोड़ा बेलके पियर कपड़ासँ बान्हि कऽ तखन नोतल जेतनि। लेकिन अहाँ सब देख रहल छी जे पहिलेसँ एतऽ गोबरसँ नीपल गेल छै, अर्थात ई सबसँ जे छै से गोबरसँ नीपनाइ मिथिलामे हर काजमे, हर शुभ काजमे जे छै से शुभ मानल जाइ छै। आओर गोबरसँ नीप कऽ एतऽ पिठारके जे छै से छिटका दऽ कऽ एहि गाछपर जे छै से छाप लगायल गेल छै आओर लगभग जे छै इएह नियम धीरे धीरे आगू बढ़त। आओर एखन ई मन्त्रसँ पूजा पाठ हेतै, ताहिके बाद बेल जोड़ा बेलके नोतल जेतै। यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुक मिव बंधनान मृत्योर मुक्षीय मामृतात बिल्व वृक्षम स्नापेत। स्नान करबियौन, जल लिअ, पंचोपचार संपूज्य एतानि पाद्यादीनि एको अर्घ ओम बिल्व वृक्षाय नमः। एतानि पाद्यादीनि एको अर्घ ओम बिल्व वृक्षाय नमः। एतानि पाद्यादीनि एको अर्घ ओम बिल्व वृक्षाय नमः। एक बार बोल दे प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय। हमरा संगे एखन राघोपुर के जे ज्योतिषी बाबा छथि, जिनकर नाम श्री रघुवीर झा छनि, ओ हमरा संगे छथि आओर ओ बतेता जे शारदीय नवरात्रामे जे छै से बेलनौतीके की महत्व छै। बाबा, की महत्व छै बेलनौतीके? बेलनौतीके महत्व इएह छै जे जहियासँ परीबसँ शुरू भेलै ओहि दिनसँ ओ भगवती अपना मणिद्वीपसँ एहिठाम एलखिन आओर बेला गाछपर ओ वास केलखिन। ओ सप्तमीसँ काल्हि खन सप्तमी बेलतोरी हेतै आ तहन ओ ई भगवती बेला गाछपरसँ जेथिन ओहि भगवतीमे, ओहि मूर्तिमे जकरा हमसभ आराधना करै छी। सप्तमी, अष्टमी, नव, महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी तक हिनकर पूजा होइ छनि आओर दशमीके विसर्जन होइ छनि। हिनकर असल स्थान मणिद्वीपमे छनि आ मणिद्वीपसँ ओ आयल छथिन। एहि नवरात्राके महत्व जे छै से महत्व स्वयं त्रेता युगमे रामचंद्र जी रावणसँ युद्ध करऽके लेल जहन विदा भेला तखन पहिने जगत जगदम्बाके इएह नवरात्र भरि आराधना केलखिन आ तखने ओ रावण पर लंकामे विजय पौलनि। तैँ हेतु हमहूँ सब हिनकर पूजा आराधना करै छी आओर हमरा सबके जाहिसँ कल्याण हुए इएह भगवतीसँ प्रार्थना अछि। आ तैँ हम पहिने बिल्व वृक्षके पूजा करै छी, तकर बाद फलके पूजा करब आ भगवतीके पूजा करब। एहिठाम नेत्र पड़बाक होइ छै, बेलपत्रमे घी लगा कऽ दीपमे ओ काजल बनायल जाइ छै आ ओहिसँ सर्वप्रथम से ऊपरके भगवतीके 3टा नेत्र छनि, पहिने ऊपरमे, तकर बाद बाम भाग, तकर बाद दहिन भागमे एहि काजलसँ, बेलपत्रमे काजलसँ ओ आँखि पड़ै छनि आ तखने हम अहाँ पूजा करै छी। आ महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी तीनू दिन पूजा होइ छनि आओर महा दशमी दिन हुनकर विसर्जन होइ छनि ओहि मूर्तिमे सँ। ई जे आमंत्रण दऽ रहल छनि एखन निमंत्रण, से हिनका फेर कहिया लऽ जायल जेतनि ई बेल? काल्हि खन। हँ, हिनका निमंत्रण एहि दुआरे देल गेलनि हेँ जे ई काल्हि खन सप्तमी तिथिमे अशुभ लग्नमे ई जेथिन ओहि घरमे। जेना हमरा अहाँके कन्या अबै छथि, पुतोहु अबै छथि, तऽ हुनका जेना अरिपन पर पैरे पैर लऽ जाइ छनि, तहिना हिनको महफामे सजा कऽ लऽ जेबनि आओर ओहिना ई बेलपत बेलके पैर जे अरिपन रहतै ओहि अरिपन पर दैत पुजगरी ओहि अरिपन पर पैर दैत आ तहन लऽ जेथिन। जेना हमरा अहाँके व्यवहारमे ई अछि, तहिना ओहि द्वार परसँ लऽ कऽ आ घर तकके ओ अरिपन रहतै, ओहि अरिपन पर से बेरा बेरी पैर धऽ पैर दैत तहन ओ जेथिन, जेना हमरा अहाँके पुतोहु अबै छथि तहिना। देख रहल छी अहाँ सब जे पूजा जे भऽ रहल छै आओर बाबा कहलथि जे काल्हि ई बेल, आइ जे बेलनौती भऽ रहल अइ, काल्हि फेर हिनका महफामे जे छै से एतऽसँ लऽ जायल जेतनि आओर एतऽसँ मन्दिर तक अरिपन देल जेतै, जे अरिपन पर पैर राखि राखि कऽ मन्दिर तक पहुँचल जेतै। आओर इएह जे छै से नियम छै। देख रहल छी अपने सब जे आब आरती भऽ रहल अछि। एहि आरतीके संग जे छै बेलनौतीके जे कार्यक्रम छै से सम्पन्न हैत आओर ताहिके बाद जे छै से एतऽसँ पुनः पंडीजी सब मन्दिर जेता। देख रहल छी अपने सब जे बेलनौतीके जे कार्यक्रम छै से एतऽसँ सम्पन्न भेल। आब ई सब पंडीजी सब जे छथि से मन्दिर दिस प्रस्थान करता। आइ षष्ठी छै आओर लगातार जे छै आब चाहे सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी तक अलग अलग गाँवसँ अलग अलग मैयाके दर्शन अहाँ सब तक करबैत रहब। हुनकर जे अलग अलग स्वरूप छनि अहाँ सब तक पहुँचाबैत रहब आओर अलग अलग गाँवमे जाहि तरहक पूजा विध व्यवहार होइ छै अहाँ सब तक पहुँचायब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राघोपुर, मधुबनी।